ठंडी के महीना में बड्ड दिक्कत खाना पीना बनबै के पानि छुबऽ के तऽ मन नहि करैत रहै हाथ कन कन भऽ जाइ जखने पानि छुबै छी तखने आँय ताहि दुआरे खाना बनबऽ के हमरा मन नहि भेल हँ किएकि मनसा गेलै हँ भोज खाइ लए भोज छलै गाँवमे तऽ मर्दना तऽ नाता छलै हँ तऽ भोज खाइ लए गेलै अकेले लए की खाना बनबऽ जैती हम सोचलियै हँ जाइ छी टोलेमे एम्हरे ओम्हरे कतहु ककरोसँ खा लेबै वह ना ई दरभंगा वाली दीदी जे है से बड्ड ऐठल कुछ तऽ सीधे मुँहे देतै नहि लेकिन जब नहि खाना बनेबै आसकत हा तऽ केनाहितो कऽ तऽ पोल्हा कऽ खाय लए पड़तै ने बादमे रिझा लेबै आ माँगि कऽ कुछो खा लेबै दरभंगिया दीदी छथिन ये गोर लागै छियनि आइ की बात छै ये हमरा गोर लागै छै एना तऽ देखै छै तऽ मुँहो से नहि बाजै छी आइ गोर लागि रहली हँ ओ बात ई छै ए बड़का सबके आशीर्वाद लेबै तब ने हम छोटका सब आगे बढ़बै ओ से बात से बात आ कथी एहिमे कथी चढ़ल छनि भात चढ़ल छनि लाउ अपना हम पसा दै छियनि अरे एखन चावल लगेबे नहि केलियन भात भेबे नहि केलियन तऽ अहाँ पसेबै केना यानी कि खाना नहि बनल छौ नहि एखन जे छै लेट से चढ़ेबे के लिए देखियौ एहिमे जे छै एखन आधने छै हो तऽ हिनका सबके दिनका मिनका जे बचैत होतै से तऽ ई सब फेंक दैत होथिन नहि कियाकि बसिया ते बसिया ई केना खेथिन ग नहि आँय दिन का बचबे नहि करै छै तऽ फेकबै केना साँझमे जे छै सबटा खा लेली आ बर्तन बासन धो ली तहन जे छै साँझके खाना बनेली किया फेकबै ओन के फेकै छै आदमी खुशी के दिन का बचले नहीं आ खाना बनले नहीं तो अब हम कथी मंगिए आय दीदी कहलियन दीदी ऐं कि खाय वाला कुछो नहीं छन कुछो ने कुछो अरे न एखन किछु बनबे नहि केलै हन तऽ केना कुछो रहतै बात ई छै ने हमर घर वाला के किछु मन भेलै खाय के अहाँ अंगना के तें दुआरे कहलकै जाके देखियौ ने दरभंगिया ओतऽ ताहि दुआरे एलियै यऽ अहाँके घर वाला के हँ किछु खाय के हँ अरे तऽ वैसे भी तऽ गाँव में भोज छै तऽ तऽ भोज खाय लए जते मर्द छै गाँव के सब गेलैया अहाँके बर नहि गेल ओ के से सेहो मालूम है धोची के हाँ ओके भोज छै बुझा हम तऽ बिसरि गेलियै बात छै दीदी कि हमर घर वाला ने भोज खेथिन लेकिन कहै है ना हम ही खेतियै ओनाहितो ना हे हमरा पेट में छै हाँ आब भूख हेतै। हाँ कहले जब तक खाना बनेबै तब तक हमरा बहुत भूख लागि जायत तऽ कनि कुछो खा लै छी कुछो नहि छै कुछो कुछो एतबो है कुछो कुछो लकड़ी मौगी कते बजै छै बुझियौ तऽ खायके अपना मन छै आ कते ई बहाना मरलकै हैं सीधा मनसँ कहू ने कि हमरा भूख लागल है आ बहाना कहली आय अहाँके भूख लागल है बात ये है कि आब पेट में जे भऽ गेलै तऽ भूखल कनिको नहि रहल जाइ कनिको देर भूखल रहै छै फक फक करऽ लगै छै आ ये पेट में जे भऽ गेल तऽ घर में नीक नुकुत बना के खैती न ओ, बने आँय? ओ, अपने कहलखिन हँ कि हम कनि ओम्हरे से भोज के भात लेने आयब तें दुआरे हँ भोज के भात ला हमरा मन चलि गेल हँ तऽ तब तक कहलियै हमरे से मांगि के खा लै छी तें अतबो दोत ना अतबो अतबो देखियौ कनिया दिन के तऽ छै ने अखन तऽ चावल लगेबो नहि केलियै हन लेकिन एकटा बात हमर नैहर से चूड़ा दही आयल छलै हाँ। तिला संक्रांति में नहि एलै तऽ हमर माय कहलकै कि जे बाद में पठा दै अच्छा थारे बहुत नीक वाला बात छै ओना से दही खट्टा होय आ जब पेट में रहे तऽ खट्टा मीठा खाय के मन करैत रहे छी। दूर जाउ कते खलकड़ी खेलाएर बनै छी खाय के मन है तऽ कहै छै दही चूड़ा जे छै हमरा दिया ना है दिया आदमी दिया ना अरे अच्छा दै छी दै छी हाँ दिया ना हाँ कहीं आदमी खेले हन से नहि। दिया ना है जल्दी दिया ना है दिया ना ये घुसकुल घुसकुल चूल्हा लग खेबै हमर ससुर जे देखथिन तऽ हमरा तऽ 10,000 बेज्जत कऽ देत अच्छा बुझलियै कि नहि गई में ए जल्दी लाओ ना लाओ ना है लाओ ना है ये दिया आदमी ये दिया आदमी दिया ना ये ये हम तोरा हम बहिन दै जी छियौ का भरि भेली पेट खाय ला कहाँ दुन आइए ये चार गो चूड़ा छीट देलियै ऐसे पेट नहीं भर जाए ये मेघ ये चार गो चूड़ा से की होता है हाँ अरे किया ते सोचे छी दियादनी लाओ ना कथी लाओ ते चा, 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 ओते अरे कहू। एखन हम सब अहाँ खेबो दही नहि केलियै। अहाँ दही लाओ अहाँ खाली दही हो लाओ। गेलै ये ये अहाँ दही लाओ ना अरे दही लाओ ना हेतै कौदा कौदा दही लाओ हाँ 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 अरे कहाँ देखो देखो कौन कौन नहीं नहीं हम दै छी ना आय कहू तऽ कत चफ्फर छै आँय, अपने से लुझि कऽ खाइ छै। एहन एहन कहीं मौगी भेलै हन? कहू तऽ, चफ्फर के तऽ कोइ दही दै छै एकरा। हाय हाय हाय, जा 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 जा। अरे गई गे दाई, च च ए, अब राख देली अहाँ छोड़ छोड़ देली, अहाँ लए छोड़ देली हम। बुझिया, टिफिन में हमर माय देन छलै कि दाई गे तू खाइहे, अखन मेहमानो के खिया दिए। कहिए, अहाँके शरम मोने हो जाइए? केहन बेशर्मी छी। अरे, शरम केला होते? खाय ला कहूँ। हम्म हम्म दही बड़ नीक ये, ये खोआ सन के। किएक ने हमर माय पर के ला भेज देन छल। बड़ चतुर छलिए ने, धिया पुता लेरा जात। खा लिअ, खूब ढकैस लिअ, ढकैस लिअ। सिंह को कऽ देने छै जे बना कऽ घर। आ आ कहू तऽ। बड़ नीक है। बजर खसौनी के शरम होइ छै आँय? बड़ दियादनी छियै आ से केना गुबुर गुबुर लुबड़ी मौगी जाके खाइ छै आँय? एहने एहने के कहै छै लुबड़ी मौगी आँय? कहै छै चिक्कन मौगी चोरनी आ अङ्गनामे धऽ दियौन तऽ देखन हिनकर करनी से पड़ि छै। हम जाइ छियनि कनि। या, या, काम या। है, काम है या हमरा। या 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 या, छिपा के धोतै ये गदा गदा या या या, चारा पट्टी वाली ये गदैया गदैया। कहू तऽ आँय, ई मौगी के लाजो शरम भेलै? बेशर्मी के कोनो गत्तर में शरम भेलै? आ जे देखियो तऽ जुट्ठा छिपाया केना छोड़ के चलि गेलै आँय? ई मौगी के चाल छिछा के मर्दवा के तऽ कहबे, एकरा घर वाला के 10,000 में गरिएली हम तऽ फेर की। एहि मौगी के सब लुगड़ी चुगड़ी जे छै हम छोड़ा दै छियै। ई छिपा हम धोब आँय? बेशर्मी बुझियो तऽ एहनो एहनो के छिछा भेलै हँ। माय, कहता ई मौगी दिन सोची के कते हमरा बात कहला आँय? कनि खा लेले तऽ की घटि गेलै एकरा? ए, बाप रे बाप, हाँ, लेकिन पेट के आराम याय! हमरा घर में कनि बॉल मारे के है, साँझ दै के है। हाँ, बाप रे बाप। गै माय गै, बुझियौ खावा लेल का छमेका चलि गेलै आ जा बुझल के हम चूल्हा लग गेलियै। गै माय गै माय, ई जुट्ठा धो गेलै बुझियौ, जन ओक बोक कहता धो गेलै कि की बुझियौ। जाले धमक के ओम्हर गेलै आ चूल्हा लग गेलै के छमक के जुट्ठा धो के हाथ धो के पानि पी के भागि गेलै। गेदाय गेदाय गे, एहन कहीं मौगी भेलै हन आँय? कहू तऽ, एहन बेशर्मी बेहाया मौगी कहीं भेलै हन? कहू तऽ। गेदैया गेदैया, छिपा हम धो आँय? पर की करू, ससुर जे छै हमर एतऽ तऽ कतऽ हम मौगी खेलकै हन चूल्हे तर बैठ कऽ। हटा दै छी छिपा के। कहू तऽ, आइ अहाँ सब की देखै छियै आँय? देखलियै ने, एहनो एहनो कहीं गाँव घरके महिला सब भेलै हन जे दोसर अङ्गनामे जाकऽ खा लेतै आ थारी छोड़ि जेतै जे घरबारीके जे अहाँ धो आँय? एहनो एहनो कहीं छिच्छा भेलै हन? जे ई केलकै हन से अहाँ सब नहि करब, नहि तऽ सौँसे गाममे थूथू होत आ घरवलाके सेहो दुसायत।